जय Mithila. JP Maithili comedy subscribe करू आ बेल बटन बजा दियौ आ देखैत रहू जेपी मैथिली कॉमेडी के माध्यम सँ नव नव मैथिली कॉमेडी। तऽ आउ आइयो एकटा नवका मैथिली कॉमेडी के संग उपस्थित छी हम जयप्रकाश साहू। तऽ लिअ सुनल जाउ एकटा लवका मैथिली कॉमेडी। सुनै छियै जे अमेरिका में लोग पान खा के रोड पर थूक दै छै तऽ टैक्स भरऽ पड़ै छै। हम कहै लए चाहबै अमेरिका वाला से, अरे भाई किया रहै छी अहाँ अमेरिका में? बिहार आओ, पान खाओ आ जतऽ मन होइए ततऽ थूकू, डिजाइन बना बना के थूकू, ककरो मुंह पर थूक दियौ, सॉरी कहि दियौ, चलतै। हे हमरो साथ एक बेर एनाहिते भेल। मधुबनी बाजार में हम ठाढ़ रही, एकटा हमर दोस्त भेट गेल, कहलकै जेपी भाई चलू पान खाइ छी। हम कहलियै दोस्त हम पान तान नहि खाइ छी। ओ कहलक नहि नहि चलू पान खाइ छी। हमरा जबरदस्ती पान खुआ देलक। जखने हम पान खेलहुँ हमरा मुँह में पीत बननाइ चालू भेल। हम नहि आउ देखलियै नहि ताउ देखलियै, पाछू में हाथ थुकि देलियै। हो बाबू, पाछू में एकटा भाई साहब खड़ा रहे, लबका कुर्ता पहनने, ओकरा कुर्ता पर पड़ि गेलै। हम कहलियै भाई साहब हमरा से गलती भऽ गेल, कहू तऽ पानि लऽ कऽ पोछि दी। अरे नहीं यार, तू हमरा मुँह पर एक बेर और थूक। अरे भाई साहब बुरा ज्यादा मानि पानि से धो दी की? अरे नहीं यार, तू हमरा मुँह पर एक बेर और थूक। अरे भाई साहब हमरा से गलती तऽ भइए गेलै, फेर केला थुकबबै छी? नहीं यार, ई ले 10 रुपया के नोट और हमरा मुँह पर एक बेर और थूक। हम मुँह पटाक से 10 रुपया के नोट पकड़लो, जेब में रखलो, पिचकार के पिचाई के मुँहे पर थूक देलियै। ओ कहैया तू हमरा लेल भगवान छै, तू हमरा लेल भगवान छै। हम कहली हमर भगवान? हाँ हाँ तू हमरा लेल भगवान छै। हमर कनिया कहै छल जे तोरा मुँह पर कुत्तो नहि थुकतो। हमर कनिया कहै छल जे तोरा मुँह पर कुत्तो नहि थुकतो, हम आइ आदमी से थुकबा लेलियै। हे हो अतबे नहीं, एक दिन एरोप्लेन पर चढ़लहुँ, हवा जहाज पर बाप जिंदगी में नहीं कहियो बैठल। बैठलहुँ कि एयर होस्टेस आयल, हमरा कहिए कहिए मैं आपका क्या सेवा कर सकता हूँ। हम कहलिए आप यदि आप मेरा सेवा करना चाहते तो एक खिल्ली पान खिलाइए। तो बाबू एयर होस्टेस पान आनि के देलक, खेलहुँ। जखने खेलिए कि पित्त बननाइ स्टार्ट भेलै। एयर होस्टेस के कहलिए मैं उसको कहाँ थूकूँ? एयर होस्टेस कहला जाइए आप पीछे में एक रेड कलर की बटन होगा, उसको दबाइएगा तो मुंह खोलेगा, उसमें थूक दीजिएगा। हो बाबू पाछू के लिए अन्हार में एक 2.5 कुंटल के जनेना ललका टुकली सटने पछला सीट पर बैठल रहे। ललका टुकली देख के हमरा भेल जे इएह ललका बटन छियै। कैस के एकरा दबेलियै, जनेना मुंह पाबि के जा, हमरा भेल जे इएह मुंह खोले, ओही में थूकि देलियै। सब्सक्राइब करी जेपी मैथिली कॉमेडी चैनल के, लाइक करी, कमेंट करी जे अपने सबके केहन लागल। हाँ, और हमर एकटा फेसबुक पेज सेहो अछि जेपी मैथिली कॉमेडी के नाम से, ओकरो लाइक करी, किएक तऽ अहू के माध्यम से अपने सबके बीच एक पर एक मैथिली कॉमेडी देखे के लेल भेटत। हाँ, तऽ आगा धन्यवाद और जय मिथिला, जय मैथिली।